मध्य प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत मध्य प्रदेश के खेलकूद के विकास कर नहीं सकल पर क्षमा मगने छथि। गण्डकी प्रदेशक पोखरा में आश्विन 28 कार्तिक 3 गते धरि होबय जा रहल नवम राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता के ट्रॉफी टूर के क्रम में ट्रॉफी के जनकपुर धाम जानकी मंदिर के प्रांगण में अनावरण करैत मुख्यमंत्री राउत भौतिक संरचना के अभाव, समय में खेलकूद मंत्रालय अर्घ्य गठन नहीं भेनाई, कर्मचारी के अभाव भेनाई सहितक विभिन्न कारण से मधेशक विरासत समेत रहल खेलकूद क्षेत्र के विकास चाहने अनुसार के कर नहीं सकल स्वीकार कयलनि। जसरी उहाँको चाहना, आकांक्षा र जसरी चाहिँ लगन हुन्छ, किन भन्दाखेरि हामी त्यो बेला सरकारमा आयौँ जहाँ कुनै संरचना, कुनै किसिमको राज्य सञ्चालन गर्न सकिने कुनै आधार थिएन। कर्मचारी अभाव, कार्यालय अभाव, कार्यालयमा विभिन्न किसिमका सुविधाको अभाव। हामी संरचना निर्माण गर्न सक्यौँ, नाम र राजधानी तोक्न सक्यौँ। हामीले केही संरचनाहरू खास गरेर सोसियल रूपान्तरणको लागि हामी प्रयासको थालनी गरेका छौँ। यो सबै कुराहरूको निरन्तरता अब प्रदेश सरकार भइसकेपछि आज म हुँ, भोलि अरू हुन सक्छ। मुख्यमंत्री राउत नेपाल में खेलकूद के हरेक खेल आ खिलाड़ी के जन्म अधिकांश के मधेसे में भेलो पर एतऽ खेलकूद आ खिलाड़ी के हित होबऽ नहीं सकल कहैत खिलाड़ी के सम्मानपूर्वक रखबाक जिम्मा राज्य द्वारा लेल जेबाक चाही बतौने छलनि। एउटा जीवनमा उहाँ पनि हाम्रो दीपक विष्टजी खेलिराख्नु भएछ, इन्टरनेसनल गेममा भाग त लिनुभयो, तर त्यहाँ उहाँका सुरुदेखिको आफ्ना जीवनका उर्वर समय अरू कहीँ अरूतिर लगेका होला, तर उहाँ त पुरै समर्पण आफ्ना जीवन त यसैमा गर्नुभयो। उहाँलाई व्यक्तिगत रूपमा मुलुकलाई खेल खेल्दासम्मको अवस्थामा त चिनेका होला, जे दीपकजी हुनुहुन्छ, त्यस्ता हाम्रा दुईजना बहिनी चिनेका होला, चिन्छन्, ए को हो, तत्पश्चात के छ त मुलुकको? त साँच्ची के भन्ने हो भने उहाँहरूको सर्भाइभल, उहाँहरूलाई सम्मानपूर्वक जीवन बाँच जीवन के उर्वर समय बहुत अधिकांश समय खेलकूद के माध्यम से देश के लेल सौंपने खिलाड़ी सभक लेल खेल पश्चात के बाकी जीवन के जिम्मा राज्य द्वारा लेल जेबाक चाही हुनकर तर्क छलनि। कार्यक्रम में खिलाड़ी सब भगवान राम आ जानकी के विवाह सेहो जनकपुर धाम में धनुष तोड़ एकटा खेले के रूप में निष्कर्ष लागल स्मरण करबैत समतल आ पर्याप्त जमीन रहलो पर मधेश में खेलकूद के विकास होबऽ नहीं सकल दुखद बात रहल बतौने छलनि। तपाईहरुलाई याद छ कि छैन होला, राम र सीताको विवाह नै खेलकुदबाट भएको। धनुष तोड्ने खेलकुद, धनुष उठाउने खेलकुद, जसले धनुष उठाउन सक्छ उसको विवाह माता सीतासँग हुने एउटा बाचा थियो र त्यसै अनुरूप के भयो त, रामजीले धनुष तोड्नु भयो र राम र सीताको विवाह भयो। भनेपछि जनकी नगरीमा, जनकपुर नगरीमा यो हामीलाई गौरवको कुरा हो कि नौ खेलकुदको ट्रफी अनावरण कार्यक्रम हुन गइरहेको छ। ट्रफी लग जनकपुर धाम आयल तेक्वान्दो ओलंपियन खिलाड़ी दीपक विष्ट, अरुण शाही, मीरा राय सहितक सबके मध्य प्रदेश सरकारक महिला बाल बालिका युवा तथा खेलकुद मंत्री वीरेंद्र प्रसाद सिंह स्वागत केने छलथि। मंत्री आ मुख्यमंत्री दुनू गोटे संयुक्त रूप में ट्रॉफी के जानकी मंदिर के प्रांगण में अनावरण सेहो केने छलथि। सबैजना जोरदार तालीका साथ स्वागत गरिदिनु होला। यो देशको गौरवको विषय हो र यो खेल खास गरिकन खेला खेलको माध्यमबाट हाम्रो देशको विकास, समृद्धि र एउटा हाम्रो देशलाई विश्व सामु चिनाउने एउटा माध्यम पनि हो र खेलको माध्यमबाट नै हाम्रा युवाहरू स्वस्थ, अनुशासित, मर्यादित र फुर्तिलो हुन्छ र जुन देशको युवा स्वस्थ र फुर्तिलो हुन्छ त्यो देश मर्यादित हुन्छ, त्यो देश। हरेक प्रदेश आ विभागीय टोली पहुँचैत मध्य प्रदेश आबि चुकल ट्रॉफी के आब काठमांडू पहुँचाकर दशैं के बाद प्रतियोगिता स्थल पोखरा पहुँचाल जायत।